करेंटमे जे छै से अहाँ सबके जे छै से एकर बिजनेस केना मुनाफा दऽ रहल अछि, फेर एहिसँ जे अहाँ आगाँ बढ़ल या ई कॉमर्समे एकरा कन्वर्ट केलियै तऽ किछु अखन छै कि अखन ई ऑफलाइन चलि रहल छै। 5 तारीखके बाद ई ऑनलाइन सेहो आबि जेतै आओर पूरा इंडियामे एतै। तऽ अखनो हमसब एक बार जे छै से मिथिलाके बेटा आ खास कऽ मिथिला लोकके कहब जे सब जते गोटेके स्मार्टफोन अइ से रेस कार्ट जे छै से बात करी ऐप तऽ सिर्फ नजरि आबैए पलायन। हालाँकि बिहारोके बात करी तऽ पलायन ही आबैए, लेकिन बिहारमे उत्तर आ बिहारके बात करी तऽ मिथिला आ मिथिलामे सिर्फ पलायन। लेकिन अगर बिहार मिथिलाके स्टूडेंट सबके बात करी तऽ बहुत ही तेज तेहने आ माइंड जे छनि से बिजनेसके तरफ भी ओहने ओहने वीर बहादुर बच्चा सब जे छथि से मिथिलामे जन्म लै छथि। जेनाकि किछु दिन पहिलहो देखने हेबै जे लोहर सूता मिल पर जे छै से एकटा मिथिलेके वीर पुत्र जे छथि से लऽ कऽ एलथि हेँ लेदर कम्पनीके, ओहो एकटा मिथिले के पुत्र छलथि हेँ। अहाँ सबके बता दी जे अखन हमरा साथ एगो मिथिले पुत्र छथि जे पलायन रोकऽके जे छथि से बहुत हद तक कोशिश कऽ रहल छथि आ जे सेल्समैनके जे छलथि हेँ से प्रोजेक्टके लऽ कऽ ई हर जगह हर स्टेट हेता बिजनेस लऽ कऽ। इहे वर्कके दौरान जे छै से हिनकर तेज बुद्धि कहि सकै छियै जे अपन पलायनके जे छै अपन मिथिलासँ रोकैके जे छनि से हिनका माइंड अयलनि आओर बैक केला अपना मिथिलामे आओर एतऽ रेस कार्ट मार्केटिंग लिमिटेड कम्पनीके लऽ कऽ एतऽ ओहि आधारपर जे छलथि हेँ से अपन घर परसँ अपन होमसँ जे छथि से होम डिलीवरी काज शुरू केलथि। लेकिन अचानक हिनका भेलनि जे नहि, ई जे छै से जहिना e commerce company Flipkart, Amazon, Meesho ई सब अबैया, तेहने रेस कार्टके ई कॉमर्स कम्पनीके तहत जे छै से बिजनेस कयल जाय। आओर अगर केओ फ्लिपकार्ट, मीशो, एमेजॉनसँ कमाइ छथि तऽ एकटा मिथिलाके पुत्र किए नहि ओ बिजनेस कऽ कऽ ओ कम्पनी खोलि कऽ जे छै से अपन मिथिलाके नाम रोशन करी। तऽ अजीत ठाकुर जी छथि, विशेष जानकारी हम हिनकेसँ लेब जे सेल्समैनसँ जे छै से प्राइवेट मार्केटमे एलथि रेस कार्ट मार्केट, फेर ओतऽसँ जे छै से ऑनलाइन जे छै से कऽ रहल छथि, ई कॉमर्स कम्पनीमे जा रहल छथि। आ सबसँ पहिले तऽ अजीत जी पूछब जे अहाँ सेल्समैनमे कए सालके अनुभव अछि? सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा 8 सालके अनुभव अछि सेल्सके आओर सेल्समे हम मुम्बई, दिल्ली, गुजरात, हरियाणा, बहुत मतलब इंडियाके हम 14 गो स्टेट लेवल लगभग घुमि गेल छी। ताहिमे हम 5 या 6 स्टेटमे जे हम एज ए वर्कके मतलब लेल हम गेल छलहुँ। तकर बाद सिर्फ हम नॉलेजके लेल हम बाँकीके स्टेट जे छै मतलब घुमलहुँ। तऽ हमरा 8 सालके नॉलेज अछि, 5 से 6 गो स्टेटमे हम काम केलहुँ। तऽ ई जे एकटा सेल्समैनके अहाँके नॉलेज छल तऽ ई फेर मूव केना अपना धरती पर, अपन जन्मभूमि पर, की सोचि कऽ जे पलायन रुकै लए, रोकै लए, या की कोरोना अहाँके बैक कऽ लेलक? जी बिल्कुल, कोविडमे तऽ बहुत किछु छलै लोकके जे सिखेलक नया नया चीज। तऽ हमरो एगो मतलब एहसास भेल एहि चीजके कि आइ की छै ने कि लोक कोविडमे जकरा लेल मतलब जकरा पास अहाँ पूरा जिन्दगी काम केलियै ने, ओहो अहाँ ओहि टाइममे अहाँके ठोकरा देलक, ठीक कि हँ हम आपको जानते ही नहीं है। लेकिन अखन की छै कि ओहि दुआरे हम एहन चीज सोचलहुँ कि किछु एहन करबाक चाही जे मिथिलामे रहिके मिथिलामे होइ, कोनो बाहर जाइके जरूरत नहि छै। तऽ एहिसँ बढ़िआँ हमरा किछु बुझायल नहि कि हम अपन स्टार्टअप करू, ओहिमे किछु हम लोकके जे छै मतलब जॉबके तौर पर नहि, बस हुनका हम सपोर्ट करैके तौर पर ई चीज स्टार्ट करलहुँ मिथिलामे। अच्छा, रेस कार्ड प्रेजेंटमे एकर वर्क की भऽ रहल छै? अखन छै कि अखन ई ऑफलाइन चलि रहल छै। 5 तारीखके बाद ई ऑनलाइन सेहो आबि जेतै आओर पूरा इंडियामे एतै। तऽ अखनो हमसब ओना ऑफलाइन अगर इंडिया मतलब जेना अखन किछु देर पहिले हमरा पास एगो दिल्लीसँ ऑर्डर छल, ठीक, ओ कोनो कारणवश कैंसिल भऽ गेलै। लेकिन हमसब की छै ने कि कोशिश करै छियै कि पूरा इंडियामे जे छै हम ऑफलाइन डिलीवरी देबै आओर ऑनलाइन सेहो देबै। तऽ अखन करेंटमे जे ऑफलाइन एकर बिजनेस चलि रहल छै तऽ ऑफलाइनमे कतऽ तक एकर होम डिलीवरी होइ छै? हम 40 किलोमीटर तक सेम डे मे डिलीवरी दऽ देबै आ दऽ दै छियै। आओर 40 मानि लिअ 50 किलोमीटर भऽ गेलै, 60 किलोमीटर भऽ गेलै, ओहिसँ आगे जते जेतै तऽ हम जे छै नेक्स्ट डे डिलीवरी दै छियै। अगर बाय स्टेट मतलब स्टेट अगर चेंज भऽ जाइ छै तब हम जे छै 1 हफ्ता लगा दै छियै ओकरा। अच्छा, ऑनलाइन जे छै से ऐप रेस कार्ट कहिया तक मार्केटमे लॉन्च कऽ जायत? फरवरीमे भऽ जायत अहाँके फर्स्ट वीकमे। अहाँ सबके खास बात बता दी जे फ्लिपकार्ट, एमेजॉन जे अइ से जरूर काज करैए, लेकिन रेस कार्ट लऽ कऽ ओहन ई कॉमर्स कम्पनी अइ जतऽ कैशके भी जे छै से डिलीवरी भऽ रहल अइ। हालाँकि अखन तक हमसब फ्लिपकार्टमे कैश डिलीवरी नहि करेलहुँ हेँ तऽ विशेष नहि बुझल अइ, लेकिन रेस कार्ट जे छै से कैश डिलीवरी सेहो करबायल जा रहल अइ। आ तऽ ई कैश डिलीवरीके जे अहाँ ई कहलियै तऽ ई कैश डिलीवरीके केना की छै? कैश डिलीवरीके एहि दुआरे छै कि देखियौ कि अखन टाइम बहुत इम्पोर्टेंट छै हर इंसानके लाइफमे। पैसा ओतेक मैटर नहि करै छै। अहाँके पास पैसा अछि अकाउंटमे, लेकिन अहाँके पास टाइम नहि अछि। ओ अहाँके आधे घंटेमे पैसा चाही तऽ की करै छै? एटीएम या बैंक तऽ जेबे करै छियै, तऽ ओतऽ जाइके जरूरत नहि रहतै। अहाँ हमरा साइट पर आउ, अहाँके जतेक कैश चाही अहाँ ऑर्डर करू, अहाँके होम डिलीवरी कैश मिल जेतै। कैश मिलत अहाँके, तकर बाद अहाँ ऑनलाइन पेमेंट करू। एहन बात कोनो नहि छै कि अहाँ पहिले हमरा पेमेंट करू, तकर बाद हम अहाँके कैश भेजब। कैश अहाँ पहिले लिअ, बादमे अहाँ ऑनलाइन पेमेंट करू कंपनीके अकाउंट पर। सामानके बात करी तऽ प्रोडक्ट जेना ऑनलाइनमे लोक करै छै तऽ हर प्रोडक्ट खोजै छथिन, तऽ रेस कार्टमे जे छै से ऑल टू ऑल प्रोडक्ट रहतै? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, जे नॉर्मली यूज होइ छै इंसानके ऑल प्रोडक्ट, तहन तऽ मतलब किछु कहि सकै छी। जेना कहबै हमरा स्पेसके सैटेलाइट चाही, तऽ ओ तऽ अपना पास अवेलेबल नहि छै, लेकिन जे नॉर्मली यूज होइ छै इंसानके, ओ सारा प्रोडक्ट अपना पास छै। अगर प्राइसके जेना अदरमे छै प्राइस मार्केटके अनुसार? जी, बहुत कम प्राइस हम कॉस्ट मतलब कम दै छियै। दोसर बात, हम होम डिलीवरी दै छियै, तऽ कस्टमरके दुनू चीजके सुविधा हम दै छियै। अहाँके आबैयोके जरूरत नहि, टाइमो बचि जाइए, दोसर बात अहाँके मार्केटसँ कम रेटमे मिल जाइए। यानी कहि सकै छियै जे एखन रेस कार्ट जे छै से एखन अपना जगह पर जे दरभंगा जिलामे जे छै 40 किलोमीटरके रेंजमे काज कऽ रहल छै, लेकिन 5 फरवरीसँ जे छै पूरे ऑल टू ऑल इंडियामे काज कऽ रहल जी, बिल्कुल बिल्कुल, 5 फरवरीसँ जे छै पूरा इंडियामे सर्विस देतै रेस कार्ट कंपनी। आओर अखन फिलहाल की छै कि 40 से 50 किलोमीटरके बीचमे हमसब सर्विस दै छै। सर्विस केना रहतै? यानी बहुत एहन रहै छै ऑनलाइनसँ जे छै सामान अगर गलत पकड़ा जाइ छै तऽ ओकर फेर रिकवरी होइ छै, ई सबके केना की एकर रहतै? बिल्कुल बिल्कुल, रिकवरी हेतै, कियाकि अहाँ पैसा देबै तऽ केओ भी व्यक्ति चाहथिन कि हम पैसा देबै तऽ हमरा सामान बढ़िआँ चाही। तऽ हुनका जे मानि लिअ कोनो प्रोडक्ट अगर हुनका खराब बुझै, तऽ ओ हमरा आरामसँ रिफंड कऽ सकै छै, तऽ हम ओहि चीजके एक्सेप्ट करै छी। रिफंड सिस्टम? जी जी, बिल्कुल बिल्कुल। आ बहुत नीक जे एकटा ऐप लऽ कऽ अजीत जी आबि रहल छथि। मिथिलाके बेटा जे छै से पूरे भारतमे नाम रोशन करऽ चाहै छथि। जहिना फ्लिपकार्ट आओर एमेजॉन सब नाम रोशन केला, तेना एगो रेस कार्ट लऽ कऽ जे छै से ऑनलाइन आबि रहल छै। हालाँकि अखन जे छै ऑफलाइन आ 40 किलोमीटरके रेंजमे काज कऽ रहल छथि, लेकिन बस किछुए दिन ओकर बाद जे छै से प्ले स्टोर पर जे छै से ऐप ऐप आबि जायत। फेर एकर वेबसाइट जे छै से वेबसाइटो लॉन्च भेल हैत? बिल्कुल, वेबसाइट लॉन्च भऽ गेल छै। तऽ ww.fastmoneyorder.com पर एबै तऽ अहाँके टोटल सामान मिल जायत। कैश सेहो मिल जायत अहाँके आओर प्रोडक्ट सेहो मिल जायत जी। आ जे छै से वेबसाइटके नाम कहलथि। ओ वेबसाइट जे छै से 5 फरवरीके बाद अहाँ सब ऑन कऽ सकै छी, खोलि सकै छी, देख सकै छी। आओर सबसँ मेन बात जे कहि रहल छी जे मिथिलाके बेटा छथिन आओर एगो जे अदर स्टेटके जे छथिन से ऑनलाइन ई कॉमर्स कंपनी खोलै छथि आ बिजनेस करै छथि, ओ बहुत ज्यादा सक्सेस होइ छथि आओर नम्बर वन बिजनेसमैन कहलाइ छथि, लेकिन एकटा मिथिलाके बेटा जे हद तक पलायन रोकल जा रहल छै। ई अहाँ मुख्यालय जे अहाँ अपना दरभंगा अपन गाँवमे देने छियै, ई मुख्यालय अहाँ कतहु दऽ सकै छलियै जखने ऑनलाइन छै, तऽ ई की सोचि कऽ जे मतलब मिथिलाके पलायन रोकी, या तऽ मतलब आदमी जे होइ छै से कनि बाहर जा कऽ हाई फाई देखाबऽ चाहै छै जे मुख्यालय हमर दिल्ली रहए या पूना रहए या बेंगलुरु रहए? नहि, बिल्कुल सही बात छै। आओर एतऽ ऑफिस डालैके एकटा इहो मकसद छलै कि बाहर जेबै तऽ हमरा के चिन्हतै? केओ नहि। आओर एतऽ हम ई चाहै छी कि मानि लिअ बाहरमे छै तऽ ओ नाम ककर हेतै? मुम्बइमे ऑफिस छै, अगर दिल्लीमे ऑफिस छै, लेकिन ई नहि कहत कि मिथिलाके छियै। मिथिलासँ कते उम्मीद कऽ रहल छियै जे अहाँ जे ई ऐप आनि रहल छियै, तऽ केना लागि रहल मिथिलाके लोक अहाँके ऐपके जे छै सपोर्ट करता? जी बिल्कुल, हमरा पूरा विश्वास अछि, कियाकि हमहूँ मिथिलेके छी आओर जखन मिथिलाके बेटा अगर एहि चीज सबके आनै छै आओर ऊपर बढ़ै लए चाहै छै, तऽ जरूर मिथिलावासी जे छै ओहि चीजके एक्सेप्ट करै छथिन, गोद नहि उठाबै छथिन। तऽ हमरा पूरा विश्वास अछि कि ओसब हमरा सपोर्ट करता। आ अखन मतलब अहाँसँ कतेक आदमी जुड़ल छथि, कतेक अहाँके सहयोग कऽ रहल छथि आ आबऽवलामे जे छै से कतेक आदमीके अहाँ पलायन रोकि देबै? बिल्कुल, हमर मतलब ई पूरा कोशिश रहतै कि 2025 तक हम कमसँ कम अगर हमर टीम होइ तऽ 1000 प्लसके टीम होइ। अच्छा, अखन प्रेजेंटमे होम अहाँके जे ई बिजनेस छै होम डिलीवरीके आ आबऽवलामे जे छै से ऑनलाइन हेतै, तऽ अखनमे करेंटमे जे छै से अहाँ सबके जे छै से एकर बिजनेस केना मुनाफा दऽ रहल अछि? फेर एहिसँ जे अहाँ आगाँ बढ़ल या ई कॉमर्समे एकरा कन्वर्ट केलियै, तऽ किछु अकर मुनाफा अखन होम डिलीवरीमे ऑफलाइनमे देखैत हेबै, तहन अहाँ ओकरा ऑनलाइनमे कन्वर्ट करऽ जा रहल छी? जी, बिल्कुल बिल्कुल। सबसे बड़का बात छै कि की छै ने कि अगर एक दिनके सेलिंगसँ अहाँ नेक्स्ट डे के पता कऽ सकै छी। तऽ हम आइके अहाँके बता दै छी, आइ हमर सेलिंग हाफ डे तक 2.5 लाख प्लस छलै। ओ ओनली एंड ओनली 40 किलोमीटरके अन्दरके रेंज अहाँ दऽ रहल छी? जी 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 आ समझि सकै छियै जे 40 किलोमीटरके रेंजमे हिनकर सर्विस जा रहल छै, ताहिमे आइ संडेके दिन छै। आ संडेके दिनमे अगर 2.5 लाखके हिनकर जे छै से बिजनेस भेलनि हेँ, तऽ अगर ओ ऑनलाइन ऐप आबैए तऽ कतेक बिजनेस भऽ सकैए? बहुत नीक जे छै से ई दिमाग जे छै से मिथिलामे कुटि कुटि कऽ भरल अइ, लेकिन बस कमी जे छै से आगाँ बढ़ैके आ दोसर सपोर्टके। जे हम बार बार हिनका प्रश्नो केलियै जे मिथिलाके लोकसँ की उम्मीद कऽ सकै छी। हमरा मिथिलामे एक ही अइ, हुनरके कमी नहि अइ, प्रतिभाके कमी नहि अइ, सब तेजवान बुद्धिमान। आ गुणवान छथि, लेकिन कमी अछि कि एक दोसरके सपोर्ट केनाइ। आइ जेना ई रेस कार्ट ई कॉमर्स कम्पनी लऽ कऽ एलथि हेँ, तऽ एहि कम्पनीके जे छै से हर मोबाइल पे जे छै से गूगल प्ले स्टोर पर सर्च होबाक चाही आओर हर मोबाइल पर रेस कार्ट। अगर हम फ्लिपकार्टसँ मङ्गबै छी तऽ हम कमसँ कम हम किया मङ्गाउ? अगर हमर घरके बेटा अगर रेस कार्ट ऑनलाइन आबि गेलथि हेँ, तऽ हम रेस कार्टसँ किया नहि? अगर उएह दामपर इहो दऽ रहल छथि, तऽ हम फ्लिपकार्टसँ किया हम मङ्गायब, किया ऑर्डर करब? हम रेस कार्टसँ किया नहि ऑर्डर करब? तऽ हम समस्त मिथिलावासी आ बिहारवासी आ पूरे भारतवासीसँ कहब जे एक बार जे छै से मिथिलाके बेटा आ खास कऽ मिथिला लोकके कहब जे सब जते गोटेके स्मार्टफोन अइ, से रेस कार्ट जे छै से ऐप जे छै से अहाँ 5 फरवरीके बाद डाउनलोड करू आ जे भी सामानके अइ से ऑर्डर करू आर एक बेर जे छै से रेस कार्टके मौका दियौ आ हिनका जे छै से आगाँ बढ़ाउ। धन्यवाद।